मिथिला ई खाली एगो भू-भाग नहि अछि। ई भारतक संस्कृति आ इतिहासक एगो अमूल्य धरोहर अछि। राजा जनक आ महादेवी सीताक ई पवित्र भूमि सदिखन अपन स्वतंत्र पहचानक लेल संघर्ष करैत रहल अछि। मुदा मिथिला राज्यक सपना किएक आ केना शुरू भेल, अहाँ बुझिते छी। मिथिलाक नाम पहिल बेर वैदिक ग्रंथ सभमे आयल। राजा जनक आ सीता माय केर ई भूमि न्याय आ विद्वताक लेल प्रसिद्ध छल। मुदा समयक संग-संग ई समृद्ध भूमि अलग-अलग भागमे बँटि गेल। आजादी तऽ भेट गेल, मुदा हमर संस्कृति आ पहचान कतय गेल? हम बिहारक हिस्सा जरूर छी, मुदा हमरा सभक समस्या आ जरूरत अलग अछि। मिथिला राज्यक गठन जरूरी अछि। आजादीक बाद मिथिला क्षेत्रक लोक अपन उपेक्षा अनुभव करय लागल। एहि उपेक्षाक कारणे मिथिला राज्यक आन्दोलन शुरू भेल। 1970 केर दशकमे मिथिला राज्यक मांग जोर पकड़य लागल। मैथिली भाषाकेँ संविधानक आठम अनुसूचीमे जोड़बाक लेल संघर्ष कयल गेल। 2003 मे मैथिलीकेँ राष्ट्रीय मान्यता भेटल, मुदा मिथिला राज्यक सपना अखनो अधूरा अछि। हमर मखान आ मधुबनी पेंटिंग दुनिया भरिमे प्रसिद्ध अछि, मुदा हमरा की भेटल? बाढ़ि हमरा सभक जिनगी तहस-नहस कऽ देलक आ सड़क सब खराब भऽ गेल अछि। मिथिला राज्य बनितै तऽ ई समस्या सब सुलझि सकितै। मिथिलाक आर्थिक स्थिति कृषि आ हस्तकला पर निर्भर अछि, मुदा सरकारक उपेक्षाक कारण क्षेत्र पिछड़ि गेल अछि। एहि कारण मिथिलाक लोक अपन राज्यक मांग करय लागल। हमरा अपन अधिकार चाही। ई सिर्फ राजनीतिक मुद्दा नहि, ई हमर हकक लड़ाई अछि। मिथिला राज्य बनत तखने हमर विकास संभव अछि। आजुक समयमे मिथिला राज्यक आन्दोलन नव दिशा लऽ रहल अछि। सोशल मीडिया आ संगठन सभक माध्यमसँ ई आन्दोलन देश चर्चाक विषय बनल अछि। मिथिला राज्य खाली एगो राजनीतिक माँग नहि, ई लाखो लोकक आशा अछि। ई आन्दोलन न्याय, अधिकार आ अपन पहचानक लेल अछि। की ई सपना पूरा होयत? समय एहि बातक गवाह बनत। मुदा मिथिलाक लोक संघर्षके नहि छोड़त। तऽ आइके वीडियोमे बस एतबी।